कथी हम खाना पीना बनबियै? कुछो नहीं है घर में, एकटा कोनो राशन पानी के सामान नहीं है के। हमर घर वाला के से नहीं काम काज लगे, की होते, केना हमर घर दुआर चलते? ये सुनै छियै, सुतला से दिन जात। कथी हम खाना बनबियै, कनी कहू ना। कुछो नहीं है घर में। गए तऽ हम की करियै? आँय, सुतू नहि तऽ की करू? हम काम पर जाइ छी, हमरा काम नहि लगैया। भागल भागल जे हम काम पर से तऽ चलि अबै छी का। आँय, मंडीमे जे भरि दिन खड़ा रहै छै का, कोइ पूछनाहार नहि भेटैया, तऽ कतऽ हम काम करियै का? घर में अन्न के एकटा दाना नहीं, हम की बनबियै? जे रहै से तऽ राति में बना लेली, सठि गेलै। कुछो नहीं घर में, केना के हम की करियै? हम अपने परेशान छी, हमरा माथा नहि बोखला, बुझला कि नहि? हमरा माथा स्थिर नहि रहै है का। ये कतौ जाके देखियौ ने, काम काज लागि जेतै। एक दिन के दिहाड़ी लऽ कऽ घर तऽ चलतै ने। जाउ ने। भिनसरे ने गेल छलियै गे, भिनसरे ने गेल छलियै काम पर। आँय, ओतऽ से भागल भागल एलियै हन। कथी करिए हम, कथी नहीं करिए? हमरा तऽ कुछो नहीं फुराय है। केना के एना में हमर घर दुआर चलते? केना के घर दुआर चलते एना में? तोरे चिंता नहीं है। कनिया, हमरो चिंता है का। कनिया, खाना बनलै? बाबूजी, की खाना बनबिए हम, की खाना बनबिए? किछो नहि बनलै कनिया? कुछो नहीं है घर में, नहीं दाल है, नहीं चाउर है, नहीं आटा है, तो हम कथी बनबिए? यहाँ तो बात हिनकर बेटा के हम कहै छियै, जाकर देखथिन न कतौ काम काज। किया नहि देली बौआ? अब हमरा पास में पाई कौड़ी है का? आँय, कमाई धमाई कम से कम जे 15-20 दिन से हम बैसल छी का, आ एकटा काम धंधा माने भेट रहल हन। आ कतौ हम जाकर उधारी लाओ से दुकान वाली के अपने ही के 23-24 सौ रुपया भऽ गेल, ओहो उधारी देनाइ हमरा बंद कऽ देलकै, तऽ ओ कहाँ बंद कऽ जाउ देलकै हम? कनिया? जाउ ने, जाउ ने किराना दोकान जाउ ने, कहबै जे पैसा है तऽ सबटा पैसा अहाँके हम दऽ देब, ओतै से लाउ उधार सामान, जाउ। हम गेल छलियै। ढोलवा बुआ छियै यौ, ढोलवा बुआ। है हैया छी ऊपर, की तकै छियै? आँय, की? कहलहुँ कि से पैसा बाकी छलै 2400 रुपैआ। ये भौजी, ये तऽ कथी लए अहाँ चनचनाइ छी का? आँय, एना लोक मांगै है पैसा हल्ला कऽ देखी कऽ? तऽ हमर पाइ है तऽ हम नहि मांगू, से अही कहू। हाँ दीदी, बुझलियै कि हिनकर पाइ है तऽ किया नहि मांगतथिन ई, लेकिन अखनी हमरा घर के स्थिति बड्ड खराब यऽ, एक रुपया के कतौ आमदनी नहीं। नहीं, है हम घर नहीं में। बुझै छी, हमरा 2400 रुपया दिअ। दीदी, हमर बात नहीं नहीं, हम नहीं कुछो बुझै छी। घर में तऽ हमरा कुछ नहीं रगड़ है, करै खाना लए पीना हम एलियै की? बनाउ। देखू ओहिजा चाचा, प्रेम से तऽ देबे करब। हम जखन पूंजी बाबू फसेबै नहि बाजू, तखने ने हम नहि बाजू। सामान लेबै, से कहत। बुझलियै भौजी? हे बुझलियै। हम बुझलियै जे नहि तऽ हमरा पास पैसा होतै, हिनकर पैसा दऽ देबै। अखनी न तऽ कोनो काम काज लगे, हमर घर वाला के एक रुपया के कतौ से आमदनी नहीं है, घर में एकटा राशन पानी नहीं है, ताहि के हमरा चिंता यऽ। कतौ से एक कोर दाना खायब से तऽ हमरा समझ में नहीं आबि रहल। नहीं तऽ हम पैसा नहि, कतौ हम से ई सब दियै? गप नहि बुझै छी। हमरा पाइ दिअ, हमरा पाइ दिअ। माफ ये कर देबै। भौजी, ये काम काज लगे दियौ, पाइ कौड़ी होता अहाँके हम दऽ देब सबटा नहीं नहीं पाइ। नहीं नहीं, अहाँ कते दिन से अहाँ खेप खेपौल खेप खेपौल कर रहल छी भाई। हमहूँ पूंजी फंसा तखन ने हम काम करब, आ पूंजी नहि फंसा तऽ हम कहाँ से सामान लायब, से कहू। देखथुन, हम नहीं मना कर छी कि पैसा हिनका नहीं देबे, बस आइ छोड़ देथुन ना, जाथुन ये। अरे तोरी के कहावत नहीं है, घर में खर आ सलाई में ढेरा। आय 2400 रुपया हम निकाल लेब आ 2400 के 4800 ले लेब, देख लेबै। अहाँ 2 दिन के मोहलत दै छी, 2 दिन के। 2 दिन में पैसा नहीं देलियै तखन अहाँके हम पता चलायब। हम तऽ जा रहल छी, दुनू तीनों के कहि दै छी, हम जा रहल छी। 2 दिन के मोहलत दै छी, 2 दिन के। आ 2 दिन में पाइ नहि देबै तब देखबै हम की करब। नीक जकाँ नहि छोड़ब अहाँ सबके, नीक जकाँ नहि छोड़ब। अच्छा जाउ। जाइ छी हम। जाउ, पाइ आबिते अहाँके हम चुकता कऽ देब। देखलियै कते कतऽ दोस्ती से चुकता करबै पैसा हुनकर? कतऽ से पैसा देबै? एक रुपया के कतऽ से आमदनी यऽ? देखबै, अखन तऽ कहै छी, जाउ ने कतौ गाम घर में टहल के देखियौ ने काम ये तू काज। केहन छै गे? आय, काम होय लगे हम नहि जाइ छै काज करे लए? आय। बाबूजी। हाँ। एक काम करथुन ना, अपने गांव में जे ईटा भट्ठा, ओतऽ जाके देखथुन ना, अगर काम काज हिनका लागि जाय तऽ। करबी बौआ ओमे काम? हौ, काम लगबे नहि करे, काम लगतै तऽ करबै देखियौ ने, नहि। एक बेर जाके देखियौ ना, अगर लागि जेतै कोन ठीक। बौआ, चल ने तब देखै छियै बात कऽ के। जाउ ने। चलो चलो, कनि हमरा बात करा दऽ। भगवान कृपा से काम लागि काम जेतै लागि जेतै बौआ। तऽ दू पैसा के आमदनी भऽ जेतै का। हे भगवान, हे भगवान, हमरा घर के स्थिति बहुत ही खराब है। बहुते खराब छै। कतऽसँ कोइ आमदनी नहि, हमर घरवलाके काम काज नहि लागै छै। केना कऽ हमर घर दुआर चलत से हमरा कुछ नहि समझमे आबि रहल यऽ। राम जी मुझे बना दिया जोगिया, मैं ताकू नहीं केहू ओरिया। राम जी मुझे बना दिया जोगिया, मैं ताकू नहीं केहू ओरिया। अलाक निरंजन केहू छी आंगन में? के छी अपने? अलोक निरंजन, अलोक निरंजन, सीताराम सीताराम। प्रणाम। आनंद रहू, सुहागवती रहू। बेटी, बहुत दिन से हम भूखल छी, एक निवाला नहीं गेल हन मुँह में, न अंजल केलहुँ हन। बेटी, किछु अहाँके पास है ई बाबा के किछु अंजल करबाउ। बाबा, एक गरीब के घर में की मिलत अहाँके? हम तो अपने चारों तरफ से दुख मुसीबत से प्याल छी। घर में कतौ से एक रुपया के आमदनी नहीं है, घर वाला के काम काज नहीं लग रहा या, एको राशन पानी नहीं घर में, खाना पीना चूल्हा हमर से बंद है। कतऽ से अहाँके हम किछु खिलाउ? बेटी, अहाँके सब ठीक भऽ जायत, अहाँके सब ठीक भऽ जायत, अहाँ चिन्ता नहि करू। बस भगवान पे विश्वास रखू, ऊपर वाला पे विश्वास रखू। ऊपर वाला घर में देर छै, अंधेर नहि, सब दुख दूर अहाँके भऽ जायत। बाबा, हमरा पास ना कनी राति के कुछ सब्जी बचल छै, एगो रोटी छै, ओ खेथिन किया? बेटी, जे भी किछु यए, सुखलो रोटी किया नहि हुए, अहाँ प्रेम से, प्रेम भाव से हमरा खुएबै तऽ ओ अमृत समान हेतै, अमृत समान। अरे, आइ काल्हिके दुनिआँमे तऽ खाना तऽ दूरके बात, एक गिलास पानि तकके नहि पूछै छै। बाबा, तऽ अगर अहाँ खायब तऽ हम अहाँके ओ सुखलो रोटी खियाबै लए चाहै छी। बैठू अहाँ। सीताराम सीताराम, कते नीक विचार छै। बाबा, हम बैठते। सीताराम सीताराम। सीताराम, हरि बोलो, हरि। हे भगवान। सीताराम। सीताराम, हे प्रभु, राखू। आह, सीताराम, जय जय प्रभु, जय अन्न देवता, जय अन्न, जय जय। बाबा, जे जुड़ले हम अहाँके खुआ रहल छी। आह। गलती सलती माफ करब बाबा। बेटी, इसमें गलती की कौन सी बात यह है? गलती की कौन सा बात यह है? अहाँ तऽ प्रेम भावसँ देखियौ, अहाँ कहै छी सूखा उखा, कते नीक भोजन यऽ, कते नीक। ई तऽ अमृत यऽ, अमृत। एगो भूखलके अहाँ खुआबै छी। अहाँ भगवान, अहाँके भगवान सब ठीक करत, सब ठीक करत, चिन्ता नहि करू। आ सीता, जय जय। पाठ नहि करै छी अहाँ कहियो, पूजा पाठ नहि, भगवान पर विश्वास नहि करै छी। वएह के परिणाम तऽ भोगैत रहल छी अखनी। हाँ, खाली भगवान भगवान करत बौआ। टेंशन टेंशन भऽ हाँ रहल बाबू। यऽ। भेजने छलै से गेल छलै? हाँ, जे काम दऽ तू भेजने छलहक, ओतौ आब आदमी फूल भऽ गेलै, ओतौ नहि काम भेटलै का बुझलक, भागल भागल एलियै हनका। फूल आ भऽ ई गेलै? देखक ने तोर पुतहु के। हैं? कोन बाबा के बजा कऽ आ भरि थरिया खाना निकालि लके खाय ले, बुझल? कनिया, बुझा। अपने खाइ लए छेबे नहि करे आ बाबा के खियला से तियते। बाबूजी, हम हुनका कोनो पांच पकवान के बना के नहीं खियलिए, जे छले रुखल सुखल बासी वएह देलिए हुनका खाय ला। आ साधु महात्मा छलखिन ने, एक खिया देलिए तऽ की भऽ गेलै? अपनो सब तऽ भूखे मरै छियै कि नहि मरै छियै भूखे? बाबूजी, एक दिन अगर अपना भूखलो रह के ना, अगर कोई भूखा छथिन हुनका खिया दे तऽ बहुत बड़का पुण्य के काम होए। पुण्य कमाइत रहबै कनिया, तहन तऽ सब दिन पुण्य कमाइत रहबै। हौ, एकरा कोनो कंठी पेरहा दक, साधु बनि जेतै ई। ई साधु महात्मा बनि जेतै ई। प्रवचन सुना रहल है प्रवचन। अपना मन से चलल नहीं कर, नहीं तो फिर बड़का बात भऽ जेतौ का। चलो बाबू, कहल के किदुन से पर अपना मन से काज करैत रह। हैं? हाँ। हे भगवान, कोना हिनका समझाउ, हम कोना हिनका समझाउ। लेकिन बाबा, बाबा के खाना पसा उठा के भगा देलखिन। खाना पसा पता नहीं बाबा कहाँ गेल होथिन। देखै छी हम देखै छी बाबा के, अगर मिलखिन तऽ हुनका हम भोजन करबेबै, भोजन करबा कर अबै। हे भगवान, भोजन करबा कर अबै हिनका। सीताराम सीताराम। आइ काल्हिके मनुष्य कते कठोर भऽ गेल हन, कते कठोर। हाँ, एना नहि करबाक चाही। बाबा, बाबा, बाबा। बेटी, अहाँ? हाँ बाबा। अहाँ कथी ला कष्ट केलहुँ, कथी ला एलहुँ? बाबा। अहाँ दे बेटी। अहाँ बस। बिना भोजन के लिए हमरा आंगन से आबि गेली, हमरा नहीं नीक अरे, अहाँके लागल। एते नीक स्वभाव यऽ, अहाँके स्वभावे से हमर पेट भरि गेल। नहीं बाबा, ई भोजन कर लिअ, ई भोजन कर लिअ, बस एतऽ बैठ कऽ भोजन कर लिअ। देखियौ, एक अहाँ छी, एक अहाँके पति, ई दुनूमे कते जमीन आ आसमानके फर्क छै। बाबा बैठथिन। अहाँके सोच, अहाँके विचार कतेक नीक यऽ और अहाँके पतिके विचार कतेक खराब यऽ, कतेक खराब। की करिए बाबा, सबके अपन अपन सोच होइ छै, हुनकर सोचके तऽ हम बदलने नहि सकै छियै। ई लेथुन। हम तऽ पहिले से परेशान छी, घरवला घरके लऽ कऽ। हम हमर घरवलाके काम काज नहि मिलैए, घरमे कुछो है नहि, ओहि लऽ कऽ परेशान छथिन शायद, ताहि दुआरे एहन बात बाजि देलखिन हिनका सामने। बेटी, समय बहुत बलवान छै। आइ अहाँ घरमे अंधेर है तऽ काल्हि इजोत जरूर रहत। आहा, अति सुन्दर भोजन केलहुँ, अति सुन्दर भोजन। हमर आत्माके अहाँ सन्तुष्ट कऽ देलहुँ। मांगू बेटी, अहाँके की मांगै छी? बाबा, हम की मांगू? हम तऽ बस एतबे चाहै छियै कि हमर घरवलाके काम काज लागि जाओ, जैसे कि हमर घर परिवार नीक जकाँ चले, नीक जकाँ हमर घर परिवार चले। हुनका कतहु काम काज नहि लगै छै, कतहु नहि। अहाँ चिन्ता नहि करू, भगवान सब ठीक करत, अहाँके सब दुख दूर कऽ देत। माता भगवती के नाम लऽ के हुनके हम अहाँके एक चीज दे रहली हन। माता जानकी के नाम लऽ के अहाँ अपन मांग में ई सजायब, अहाँके सब दुख दूर भऽ जायत, सब कष्ट सब पीड़ा अहाँके दूर भऽ जायत। ई लिअ, ई माता जानकी के एतऽ के सिन्दूर यऽ, अहाँ एकरा जरूर सम्हारि के राखब। आ ई लिअ, ई अहाँ अचरा में बान्हि लेब। ठीक छै बाबा, बहुत बहुत धन्यवाद। जा। बहुत बहुत धन्यवाद। अलग अलग नहीं लग, सदा सुहागन रह, सदा सुहागन रह। गोर लगै छै बाबा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री। हे भगवान, जेनाहिते बाबा आशीर्वाद देलखुन ओहिने हमर घरवला के काम काज लागि जा, काम काज लागि जा। खीर मौगी के जे काम नहीं करे के चाही उहे काज केलक हन। आँय, अते हम ओकरा जे हम बुझा समझा के कहलियै, कोनो बाबा टाबा के जे अंगना में तू नहीं घुसल कर बिना पूछल। आँय, आ से ई की केलक हन? जखने हम अंगना से निकललियै तऽ मर्दा वाला खाना लगलै बाबा लग खुआबै लए, जेना ओकर बाप रहै कि दादा रहै से नहि जानि। पहिले अबै दी मौगी के, अबै दी, तब ओकरा खबर हम लै छियै। का कतऽ जाइ छली तू गे? उ उ उ बाबा के पास गेल छली भोजन लऽ कऽ। के हो बाबा? रिश्तेदार हो तोहार? नहीं। आँय, ओ बेचारा भूखल छलखिन आ हुनका अहाँ थाली पर से उठा के भगा देलियै यऽ, हमरा नहि नीक लागल। तऽ अपमान भऽ गेलो तोरा? नहि अपमान भऽ गेलै? अरे कोनो साधु जे बाबा छलै ओकरा कुछ बुझेबे नहि केलै, लेकिन तोरा बड़ा दिक्कत भऽ गेलो मनमे। नहि अपना मन से अपना मन से देखै छै कता दोषी दे, पीठी के लाल करबो, पीठी के लाल। हम घर के जे गार्जियन के तऽ बात पर गौरे नहीं करब आ ई अपना मन से काज करब हैं। आगे ओना के तो हम समझा गेल रहियो जे मर्दबा बाबा तबा पर तू जे विश्वास नहीं कर, आ से हमरा से तोरा के जखन घसा खेली हम लेकिन तू खिया कर लागे। रोलवा, कथी के हल्ला करै छी? ओ बाबू, कथी के हल्ला करबै? ऐ सामने देखे तो ना बाबा के बरादरी दू आदमी मिल कऽ। हाँ। ऐ बाबा के की केलकै हन? हम मना करिए एकरा को कि बाबा के फेरी में तू नहीं रह। बाबा तबा सब ठक ठक निकाल कर करे है। एगो रोटी खिया देली हुनका तऽ घटि गेलै अपन धन सम्पत्ति हो गया घटि गेलै अब साधु महात्मा छलखिन। लिख दी ना पूरा घर घरारी के। ओ तऽ ई नहि कहलखिन लिख कि दे ना। घरारी हमरा लिख दो, खाली एक कोरनी वाला मंगलखिन कि बेटी भूखल छी आ खुआ देलियै तऽ की भऽ गेलै, कोन बड़का पाप ई हम घर करि के रहलियै। बेकहल भऽ गेलै हन, बेकहल अपना मन से काज करे है ई। ई तऽ अंधकार में घुमि रहल हाँ। छी, बाबूजी किछु बुझबे नहि करै छी। बाबूजी की कहै छथिन इहो तऽ कम से कम अपना बेटा के समझाथुन। हम बेटा के की समझै? ओ बाबा तऽ कहै छलै, बाबा तऽ कहै छलै ना, ओहि बाबा की केलकै हन, थारी में खाना परोस कऽ हैं आ ई जे है गाछी में जाकऽ खुआएले, कात में जाकऽ, एकर जेना रिश्तेदार रहै तहिना। कन्या, अहाँके मोन आबै कि हम लिखे दिए, पूरा दान कऽ दिए? बाबूजी की कहै छथिन ई? अतऽ घर में जे फूटल कौड़ी नहीं है खेले जाय, सोच रहलियन राति दिन जे केना की करब, आ ई दोसरा के पेट भरैया दऽ देतौ। हे भगवान, शांति कहीं के बहुत ही कोल गलती के लिए से हमरा ई सजा दै घरबा छथिन। भैया छौ। ओ चुना लाल, की बात है रे? करमेल छता बाजा का की बात भेला? और कथी गरमे भाई आँय, ई हमर बहू जे है एडवांस चलि रहलै, एडवांस है। हमर बात नहि करैया। घर के गार्जियन छियै हम, छियै हमर बाबू है, से हमरा दुनू आदमी के बात के गौर नहि करै है आ ई अपना मन से ही काज करै है का आँय, हमरा से पूछबो नहि करै आ कोनो अनजान व्यक्ति के घर में घुसा लै है आ ओकरा भरि थरिया खाना खुआ दै है। नहीं बौआ। आँय, अरे की भऽ गेलै? कोनो अनजान व्यक्ति नहि छलखिन, ओ बाबू बाबा छलखिन, साधु महात्मा छलखिन। हमरा कहलखिन बेटी हम भूखल छी, एक कोर निवाला या तऽ दू हमरा खिया देली, तऽ कोन गलती केलियै हम? हाँ, हाँ। भौजी, कोनो गलती हम अहाँ नहि। भूखल छी बेटी हमरा खुआ दिया, आ हम छियै भूखल से के खिएतै आँय, हौ से के ढोला भैया, खिएतै? हौ हौ, आइ हौ, औरत पर लोग हाथ उठबै है आ लोग ओते बात कहते अपना पत्नी के, आँय, ओते बात कहते। है, हौ। तू हमरा नहि बक- बाजल अरे कर की भऽ एते। गेलै? ए, बाबा के कनि एक कर भोज नहि खिया देलकै तऽ कोन बड़का हम जुलुम अपने भाई भूखे मरै छी, खाय पी बैठ मरि रहल छी। कक्का, शांत रहा, शांत रहा, कथी ला तू सब तमसाइ ई चाची लुटाइए। बेचारी के तू सब एते बात जे कहै छहक, बेचारी के की बीतैत ओ हेतै चालि ओकरा ऊपर? चलतै तऽ बात कहबे करबै। भैया, ई सब खैर बात हाँ। छोड़ा, एगो बात छला खुशखबरी तोरा दै ला एलियौ। कोन बात? जतऽ काम करै छियै ने, हाँ हाँ, ओतऽ एगो लेबर के मांग है कन, तऽ हम कहलियै कि दोसर के कथी लए जइयै हम कहै लए, हम अपन ढोरबे भैया के जाइ छी कहै कहाँ? लए। कहाँ? हँ, जतऽ हम काम करै छियै ओतऽ पर उ लेबाक जरूरी है? हाँ। एक चुना लाल, हमरा ओते पर धरा दे, धरा दे। कतेक दिन से हम बेरोजगार बैसल छी के कोनो काम धंधा नहीं लगै है। आ ओ नहीं तो मेहनत वाला बेसी काम नहीं है तोरा। मेहनत वाला नहीं है। तऽ केहन चिकन पढ़ल लिखल छह, तोरा की करे के ह, कॉपी के पेन लऽ लै के ह। हाँ। आ बोरा सब जे एतै, ओहि बोरा के गिनती कऽ कऽ लिखे के ह। ट्रक पर से उतरते तऽ गिनती कऽ कऽ लिखे के है? हाँ, बस एतबे काज ह आ हिसाब दै के ह मालिक के। कते पैसा देते हो? ए बाप रे बाप, हो 30-35 हजार रुपया सही है। 30-35 हजार रुपया देते तनख्वाह? बहुत बहुत धन्यवाद भगवान, बहुत बहुत धन्यवाद। हम बुझै छी कि सबटा अहीँके चमत्कार यऽ, बुझै छी हम, कियाकि हमर विश्वास अहाँ तोड़लियै नहि। भौजी, आब कथी ले अहाँ कानै छी? आँय, आब तऽ खुशी मनाओ कि अहाँके घर वाला ए के काम सुनलिए काज मिल गेल। चमत्कार हम सब सुनलियै, तीस सब पैंतीस हजार बुझलियै। रुपया तनख्वाह मिलते है काम में, खाली बोरी के गिनती कऽ के लिखे के। अहाँ बताया, ई अपने आप ने अहाँके उ बाबा के आशीर्वाद से नौकरी मिलल हन। बाबा के आशीर्वाद? हाँ। बात नहीं बुझलिए हम। बाबा भूखल छलखिन, उनका हम भोजन करेलिए, ओ बहुत खुश भेलखिन और हमरा ई सिंदूर देलखिन, कहलखिन ना बेटी ई यहाँ मांग में लगाएब और जे भी मन में अहाँके इच्छा नाम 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 चमकार मिल गेलै, नाम नाम। सबटा इच्छा अहाँके पूरा बात हम ओतबे कहलिए, हे माता रानी, बस हमर घर वाला के कहुना काम काज लग जाए, कहुना काम काज लग जाए। तब वएह देखियौ, आइ अहाँके अंगना में चलि कऽ आयल अहाँके नौकरी चलि कऽ। सही सबटा बात ओहि कहै बाबा के छियै। आशीर्वाद सँ। सही बात अहाँ कहै छियै, ओ बबे के बबे के चमत्कार छलै जे देख, हमरा एहन काम भेटल हन। बुझहक जय बाबा के तू एक अन्न के निवाला नहीं खिया सकल ह, ओ तिरस्कार कऽ बेचारी कऽ, तिरस्कार कऽ के तू बेला देलहक आ ओ बेचारी देखक चुना लाल, खुएलखुन आ बहुत देखा बड़ा आशीर्वाद अपराध हम के केलिए देलखिन। जे बाबा के तिरस्कार कऽ के अंगना से बेला देलिए। हमरा माफ कऽ दिया, हमरा माफ कऽ दिया। जे भऽ गेलै से भऽ गेलै। लेकिन एकटा बात और कोन बात? आइ के बाद एहन गलती नहीं कर। अरे कान कोई भी पकड़ै छी। भूखल दुखल इंसान हो, एकरा एक कोरनी वाला खिया देबै तऽ घर कान थोड़ी ने पकड़ै जायत। छी, आइ के बाद हमरा से गलती हेबे टा नहि करतै। आ कोनो साधु महात्मा अंगना अंगना में एतै तऽ ओकरा भोजन खाना पीना सबटा खुएबै हम ढेरवा भैया बहुत प्यार से। अब हम चलै छियै, तू काल्हि से चलि अइहऽ काज पर। ठीक है भैया। हम हिनका चलिह से कल पहुंचा बुझलक? हम हूँ तोरा संग कलबा। अहाँ जाओ, हम काल्हि भिनसरे जे है हाँ खाना पीना खा कऽ कपड़ा उपड़ा लत्ता पहिर कऽ हम पहुँच जाब ओतऽ। अच्छा ठीक है, हम चलै छियै। ठीक है। चलै छियै। ठीक है। हे भगवान, हे दाता दिनकर, तू सुन लेला हमर पुकार, गरीब आदमी के तू पुकार सुन लेला। हमरा माफ कऽ दे, जे गलती भेलै हमरा से माफ कऽ दो। बहुत बड़ा अपराध हम केलिए जे बाबा के तिरस्कार कऽ के अंगना से बेला देलिए। एहन नहि करबाक चाही हमरा, एहन नहि करबाक चाही। अब अहाँ तऽ समझ गेली, तऽ कनि हिनको सबके समझा दियौ कि एहन गलती नहि करथिन। ठीक है, ठीक है। कनिया, हम जाइ छी दरवाजा एहि बथाना पर। ठीक है बाबू, जा जा, तू पथने पर जा। देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए ठीके कहलखुन हमर कनिया जे बाबा के तिरस्कार कऽ के अंगना से हम बेला देलिए, लेकिन एहन नहि हमरा करबाक चाही। कोई आदमी भूखल दुखल आबे, कोई बाबा आबे, कोई साधु आबे, तऽ ओकरा प्रेम से भोजन करबाक चाही। प्यासल छै तऽ पानी पियाबे के चाही, तब जाकऽ बेचारा खुश भऽ कऽ आशीर्वाद दै छथुन। आ तकरा देखियौ, हम जे है बात कहनी कहि कऽ तिरस्कार कऽ कऽ ओकरा अंगना से बेला देलियै, भोजनो नहि करै देलियै। आ सएह बाबा देखियौ हमरा घरके जे है फेरसँ लहलहा देलकै, फेरसँ हरल फूलल कऽ देलकै। पता नहि भगवान कोन रूपमे आबि जाइ से नहि जाय। आ हमरा जे बुझाइए कि साक्षात ओ भगवाने छलखुन जे एहन वरदान दऽ कऽ गेलखुन, आ हमर घर जे फेरसँ हरा भरा भऽ गेलै, हलल फूलल भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलहुँ हन, एहन गलती अपने सब भूलि कऽ नहि करब। कोनो साधु महात्मा अबै, कोनो बाबा अबै है, तऽ ओकरा नीक जकाँ खियाउ पियाउ, ओकरा जे है सेवा करू, ताकि अपनेके खुश भऽ कऽ ओ आशीर्वाद दै।